नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचै। आजुक जे वीडियो या ई अछि बीपीएससी टीआरई 4.0 मैथिली 2024 के बैच से संबंधित अछि। देखियौ, जो अहाँ सब बिहार एसटीईटी, बिहार एसटीईटी के एग्जाम दऽ देने छियै, रिजल्ट के इंतजार में छी, जो अहाँके कॉन्फिडेंस अछि कि हमर रिजल्ट निश्चित एता, तऽ अहाँ सब रिजल्ट के भरोसे नहि रहू, अहाँ सब बीपीएससी के तैयारी में लागि जाउ। जँ लागि रहल अछि नहि हमर रिजल्ट बहुत नीक जेता, तऽ अहाँ सब समय नहि गवाउ, कियाकि बीपीएससी में जे छै, बीपीएससी टीआरई में जे छै, पूरा डीपली से अहाँ सबके पढ़ऽ पड़त, पूरा गहराई से पढ़ऽ पड़त। तऽ तैं लऽ के प्रत्येक टॉपिक के अध्ययन जे छै से पूरा गहराई से डीपली से करऽ पड़त। तऽ तैं लऽ के जे छै से अहाँ सब तैयारी में लागि जाउ। हमर नवका बैच अहाँके शुरू भऽ गेल अछि। जँ अहूँ सब बैच लेबऽ चाहै छी तऽ संपर्क सूत्र 82 82 10 28 8 00 7 पर गप कऽ सकै छी। क्लास जे छै अहाँके ज्वाइन फ्रेश ऑनलाइन क्लास शुरू भऽ रहल अछि। एहिमे ऑनलाइन क्लास रहत। जँ कोनो कारणवश अहाँ जे छै से ऑनलाइन नहि जुड़ि पाबै छियनि तऽ ओ अहाँके रिकॉर्डिंगमे चलि जायत, अहाँ कखनो देख सकै छी। डायरेक्ट अहाँके व्हाट्सएप पर जे छै से अहाँके क्लास पीडीएफ आओर नोट्स जे छै से अहाँके पठाओल जायत, जकरा अहाँ सब फोटो कॉपी कऽ सकै छी। एससीईआरटी एंड एनसीईआरटी कंसेप्ट रहत, कंसेप्ट डिस्कशन यानी डिस्कशन सेहो रहत, प्रत्येक टॉपिक पर डिस्कशन सेहो रहै छै। वन लाइनर अहाँके ऑब्जेक्टिव सेहो भेटत। Previous year question solve, PYQ के सॉल्यूशन जे छै से अहाँके सेहो रहत। Solve example, examples and MCQ यानी मॉक टेस्ट सीरीज अहाँके सेहो रहत। तऽ अहाँ सब देर नहि करू, देर नहि करू। डाउट्स क्लियर सेहो अहाँके कराओल जायत। कोनो भी प्रकार के डाउट्स अछि तऽ ओ जे छै से अहाँ हमरा व्हाट्सएप के माध्यमसँ पठा सकै छी। तऽ एहि बेर बीपीएससी 4 में यानी टीआरई में एकटा सीट अहाँ सब सुनिश्चित करू, अपन जे छै सुरक्षित करू, अपन सीट के जे छै सुरक्षित करू। तऽ क्लास शुरू भऽ रहल अछि। टीजीटी आ पीजीटी, 9 10th आ 11 12th के क्लास शुरू भऽ रहल अछि। खासकर ओ विद्यार्थी जे 11 12th के तैयारी करऽ चाहै छी, ओ तऽ बिल्कुल देर नहि करू, ओ जल्दसँ जल्द अहाँके क्लास ज्वाइन करू। ज्वाइन करबाक लेल पी के सर मैथिली, पी के सर मैथिली एप्लीकेशन अहाँ प्ले स्टोर से डाउनलोड कऽ लिअ। ओतऽ विद्यापति के फोटो लागल छै, ओहिठाम से अहाँ बीपीएससी टीआरई 4.0 मैथिली के बैच अहाँ ओतऽ से डायरेक्ट लऽ सकै छी। जँ अहाँ सब डायरेक्ट ओतऽ से नहि लेबऽ चाहै छी तऽ हमरा अहाँ संपर्क करू 82 10 28 8 00 7। एखन मात्र रजिस्ट्रेशन के तौर पर अहाँके बैच में शामिल कऽ देल जायत। मात्र रजिस्ट्रेशन पेमेंट अहाँ करू और अहाँके बैच में शामिल कऽ देल जायत। बाकी के जे पेमेंट रहि जेता ओ अहाँके एग्जाम के बाद जे छै, अर्थात रिजल्ट के बाद, एसटीईटी रिजल्ट के बाद अहाँ पेड कऽ सकै छी। तऽ अहाँ सब देर नहि करू, जाउ प्ले स्टोर से डाउनलोड करू पी के सर मैथिली आ ओतऽ से अहाँ सब बैच के बाय करू। जँ ओतऽ से नहि करऽ चाहै छी तऽ 82 10 28 8 00 7 पर हमरासँ सम्पर्क करू। एहिमे अहाँ सबके जे छै, यदि टीजीटी के अहाँ सब बैच लेबऽ चाहै छी तऽ टीजीटी में की सब पढ़ऽ पड़त समझ लियौ। अहाँ सबके 9th class से लऽ कऽ बीए क्लास तक के अहाँके पढ़ऽ पड़त। जँ अहाँ सब पीजीटी के तैयारी करऽ चाहै छी तऽ नाइन्थ क्लाससँ लऽ कऽ अहाँ सबके एम ए लेवल तकके पढ़ाइ करऽ पड़त, पूरा एम ए लेवल तकके पढ़ाइ करऽ पड़त। तऽ तै लऽ के लम्बा चौड़ा जे छै से सिलेबस छै, व्याकरण सेहो छै। व्याकरणमे अहाँके अल्पप्राण, महाप्राण, समास, संधि, सर्वनाम, विशेषण, संज्ञा जे भी छै, अहाँके जतेक भी टॉपिक आबि रहल छै ओहिसँ रिलेटिव, ओहिमे अहाँके निश्चित बताओल जायत। अलंकार भऽ गेल, अलंकार भऽ गेल, छंद भऽ गेल, ई सबटा अहाँके जे छै से टॉपिक कवर कराओल जायत। तऽ अहाँ सब देर नहि करू, जाउ आओर संपर्क सूत्र पर जे छै फोन करू 82 10 28 8007। एहि बेर एकटा सीट अहाँके। धन्यवाद।